बहन के यहाँ जा ही रहे थे तो आप काहे बैठ गए गाड़ी पर में? आप भी काहे जिद किए चलने के लिए? काहे ना करे, बहुत आप तारीफ करते रहते हैं अपनी बहन का, बहनों का। आखिर हम भी तो देखें कि कैसा उसका घर है, कैसा रहन सहन है, कैसा खान पियन है। अरे हम भी तो देखें। अरे देखिए, वो गरीब ही है, लेकिन उसका बात विचार तो जानते हैं कितना अच्छा है। अच्छा। व्यवहार की कितनी अच्छी है। अच्छा। कभी भी मान दान में कमी नहीं करती है वो। देखिए, जा रहे हैं तो ठीक है, लेकिन वहाँ पर में जाके जो है घिनाइएगा नहीं। हम काहे घिनाएंगे? नहीं, आप सर कुटमैता जाते हैं तो ज्यादा जमाने लगते हैं, ये सब बात ठीक नहीं है। अच्छा, हम वैसे इंसान है क्या? हाँ? नहीं, हम वही- वैसे अगर नहीं लगता है आपको तो क्या करें, उतर जाते हैं। नहीं नहीं नहीं, वो बात नहीं है। हम ये बोले कि कुटमैता में जा रहे हैं ना बहन के यहाँ ना, तो कोई भी बात होगा दाबिएगा, ये नहीं कि घिनाने लगिएगा। हाँ हाँ, चलिए। तरुआ तारा तारे भैया घर आता रे, खुशी से दिल मेरा आज गुनगुनाता रे। तरुआ तारा तारे भैया घर आता रे, खुशी से दिल मेरा आज मुस्कुराता रे। हो, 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 ला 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 ला। खूब गीत गाबि लिअ। आ तऽ बाप के तबियत खराब सीरियस छै आ तऽ गीत गाबै छियै। चुप रहू। हाँ। बाबू के सीरियस कोनो आइ नहि भेलै है, बाबू के बहुते दिन से मन खराब है। पता है अहाँके, आइ हमर भैया आ भौजी आबि रहल छै, ताहि दुआरे तरुआ बगरुआ छानि रहल छियै। हमर भैया आ भौजी आयत तऽ कहतै ने कि हँ गेली तऽ हमर बहिन मान सम्मान कैलक, इज्जत कैलक। आँय। कनि गरम पानि कऽ दियौ, दऽ अबै बाबू के। हाँ रुकू, पहिले तरुआ उरुआ छना दियौ, तकर बाद गरम पानी करबै, कोनो जल्दबाजी नहि छै। केना नहि जल्दबाजी छै से कहू? हाँ, पहिले उ नहि देखनाइ छै? औते तऽ कनि देरमे नहि छनेतै? जाउ बाबू लग बैसब, हम गरम पानी लऽ के आबै छी। जल्दी आब अहाँ लऽ के। देखब तुरंत कहलहुँ आ तुरंत नहि केलहुँ। पहिली बार हमर भौजी हमरा घर पर आबि रहल है। हमर घर दुआर जब देखतै तऽ भौजी हमर कते खुश होतै। पूरा बाड़ी झाड़ी देखा देबै, बाड़ी में धनिया सब छिटले छियै उ देखा देबै, भौजी के कहबै कोबी रोपले छै सेहो देखा देबै, आ भौजी के साथे हरियर हरियर गाछ सब लग फोटो घिचेबै, कते नीक लगतै भौजी आ भैया के साथे। बौआ की सुनला भेलौ बाबू? आब हम नहि जीबो बाबू। ई की बाजै छक बाबू? सुइया तऽ दियाइए देलियौ, एक घंटा के बादे ने किछु आराम हेतौ। नहि रे, सुइया तुइया साहब किछु नहि हेतौ, अंतिम घड़ी आबि गेलौ बाबू रे। किए अंतिम घड़ी आबि जेतौ? तोरा हम छोड़ि देने छियौ, जे होइ छौ से लगबै छियौ शरीरमे। आँय? कहलियौ जे बहिन सबके फोन कऽ देलही। बहिन नहि औतै, फूल दाय हाँ आ ई राम दाय नहि औतै, ई दुनू राम दाय आ फूल दाय नहि हेतौ? नहि, हम अपना ससुराइरो फोन कऽ देलियै हँ। हमर सार सब आबै छै कोइ आ नहि। सरोजनी आबै छै। कोइ नहि हेतौ। आगे जो है अब कहाँ गली गली यही बथान है मेरा बहन बहनोई का। हाँ हाँ, देखिए, बहनोई यहीं पर में है। उतरिए उतरिए, गोर लग लीजिए जाके, गोर लग लीजिए मेरा बहन। अरे यार, मैं गोर लग लीजिए। मैं क्यों गोर लागू? की हाल समाचार? ठीक छै सला गोर साहब। लगै छी। के है सरोजनी साहब, और सब ठीक छै? हाँ ठीक है, ठीक है, ठीक है। I love you to to. अरे दूर हटिए ना, क्या करते हैं? देह महकता होगा, पता नहीं नहाते हैं कि नहीं नहाते हैं। तो एहन क्या बात बोल कहै रहे छी, हैं? एहन बात कहै छी आय, हिनका? हमको देह महक रहा है? नहि नहि, हे, ओनाहिते मजाक सरोजनी करैया, नहि बुझलियै? कनि ई जे छै से बड़का घरके बेटी छै ने, तऽ कनि तमसा पिता छै। आब हम अकेले अबै छलहुँ अहाँके बाबूजीके भेंट करै लए, आब इहो पीछा लागि गेल, इहो बैस रहलै एहिपर, तऽ की कहै छी गाड़ी पर? हम कहलियै घुमा दै छै बहिन बहिनोइके गाँव। देखी, ताहि दुआरे। एलै तऽ कोनो भारी गप नहि छै, केहन भाषा बदले हन। भाषा लए छोड़ू ने, अहाँ बुझिते छियै शुरुए से जे ई कोन कनि छै। अंगना लऽ जियौ, अंगना घुमा दियौ। जाइए, ए सुनिए, इनके साथे अंगना जाइए, बहिन सबसे भेंट कीजिएगा। किधर है आंगन? ई बदले न है। जाके भेंट कीजिए ना, जाइए। अरे बथान है। चलिए आगे आगे, मैं चलती हूँ। हम कनी हाल समाचार पूछ लेते हैं। जल्दी आइएगा। आते हैं आंगन में जाते। जल्दी आइए। जाइए। के छी? हम दीपक सोहागिनपुर से। बौआ। नहीं कनू, नहीं कनू, नहीं कनू, नहीं कनू, नहीं कनू। नहि। दवाई बीरो खाइ छियै? दवाइ बीरो तऽ की कहबा बेटा, दिन राति एक केने छल जे बाप हमर जीवित भऽ जाय, लेकिन नहि जिंदा हेबा। नहि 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 नहि, की करबै, आइ काल्हि देखै छियै हर आदमी के जे छै से बीमारी जकड़ने छै। अखुनका खान पियन, अखुनका जे छै से वातावरण सबटा तते प्रदूषित छै कि देखै छै जरो जुआन के 25 गो बीमारी जे छै से धेने बौआ छै। जुआनी में कमा कमा के बाल बच्चा के लेल रखलहुँ जे भोगा नहि नसीब भेलै ओकरा 8-10 लाख रुपैआ। चलू पाइयो रुपैआ लए कऽ जे छै से केनाहितो कऽ ठीक भऽ जाउ। की करबै, आब अहाँ सब पाकल आम भेलियै। आब जे चाहबै पहिले जकाँ 100 साल जीवी से कहाँ, लोग 60-70 साल में ततेक बीमारी पछाड़लक कि आदमी चट्टे मुँहे भरे गिरल। भगवान आब जल्दी उठा जाइत, घिसियोर कटै छी। अहीं के देखऽ दुआरे एलहुँ हन, साथे हमर परिवारो एलै हन। असगरे एला? नहि नहि, परिवारो एलै हमर, अंगना गेलै हन भेंट करै लए बहिन के। नीक केला। हाँ। नीक केला, हमहूँ एक रत्ती देख लेबै कनिया के, नहि देखने छलहुँ। बेटी सब नहि आयल हन? कोइ नहि आयल, कोइ। आँय? नहि बाबू। लाल दाई राम दाई सब नहि आयल? कहलक जे ओ सब नहि एतै, कोनो काज छै ओकरा सबके। चलू, काम काज में सब फसल हेथिन ताहि दुआरे। हाँ, कनि जाइ छी अंगना में, बहिन के भेंट कऽ अबै छियै, फेर अबै छी तऽ मिलै छी। आबै छी हम। बाबू। देखिए सरोजिनी जी, यह घर हुआ हमारा। यही घर है आपका? हाँ हाँ, यह घर है। अरे, ये करकट का घर! तो क्या करेंगे तब, मुझे तो करकटे लगा दे दिए हैं। मुझे तो लगा कि पक्का का मकान होगा मेरी तरह। भौजी। अच्छा अच्छा, हो गया हो गया हो गया। कुर्सी कुर्सी लिया, बैसू बैसू। दियो ना पानी, दियो ना पानी, दियो ना जल्दी से ना। कहलो भौजी, आवे में कोनो दिक्कत न ना भेलै? ना ना, अपने पति के साथ आऊंगी, काहे की लीजिए दिक्कत? पानी पीजिए सरोजिनी जी। पानी लो भौजी, पानी लो। ये वाला पानी कहाँ से लाए हो? ये कौन से आने हैं ये पानी। अपने कल से? हाँ हाँ। छी, मैं वैसे पानी नहीं पीती। भौजी, पानी कल से चला के ले, एकदम ठंडा पानी है, पी के देखियो ना। ई सबसे बड़ा शुद्ध स्वादिष्ट हुआ पानी है ना। पी के देखियो। मैं बिना बिस्लरी पानी से इधर कहीं पीती ही नहीं हूँ। कहलो भौजी, ई गांव छै, शहर नहीं छै। अरे, एतऽ तऽ बिसलरी वाला पानी मिलबो नहीं करे छै। हमर कल के एते सुंदर पानि छै जे सब हमरे कल पर से पानि भरि के लऽ जाइ छै। सही बात सरोजिनी, देखिए पी के पहले। अरे बोले ना, मुझे ये पानी नहीं पीना है, काहे नहीं समझते हो? अलगे से बदबू कर रहा है पानी। छोड़ दियो, छोड़ दियो, नहीं पीते, लोटा धऽ दियो। कहलो पानी नहीं पीले तऽ कोनो बात नहीं। अच्छा छोड़ू, हटाओ, हम बिसलरी के पानि मंगा देबै। कहलो कि उठू ने भौजी, हमर घर दुआर देखियो ने, एहे टुटली मरैया में हम रहै छियै, देखियो। ओ क्या ही देखे इसमें, देखने लायक है ही क्या? क्या है इसमें देखने लायक? कुछ भी तो नहीं। अरे, ये पंखा तुम लोग गर्मी में चलाती हो? ये कौन सा पंखा है? कहलो कि यह पंखा हम मेरे सब घर में एसी लगा हुआ है, देखिए ना तू, मेरे घर में एसी लगा हुआ है, ये चुटली वाला पंखा। ए सरोजिनी जी, यो पंखा चलता है ना, ऐसी के फेल कर देता है, गर्मी में चलता है तो। एसी को फेल करता है, चल हट। कहलो भौजी, ई सब बात छोड़ू, चलू हम अपन घर देखाबै छी। हाँ, अच्छा चलती। आब देखियो, यहाँ गरीब दुखिया के घर छै। अहाँ सब नहीं तऽ हम मातबर नहीं छी, जहाँ छै वएह में हम खुश छी। अरे, इएह अरे, चौकी पर अरे। हम दुनू प्राणी सुतै छी। इसी बेड पे सोती है? अहाँ झकता बेड नहीं छै, चौकी छै, यहाँ पर दुनू प्राणी हम सुतै छी। ए, क्या गदा गदा कर रहे हैं? दो बजने झटका दे देंगे तो गुज गुज करता है, कम ने गर्मी रखता है इसमें। फिर भी बेड का पर्दा कहाँ से चौकी करेगा? अच्छा, ई सब बात छोड़ू, आउ देखाबै छी अहाँके हम कतऽ खाना बनाबै छी। आबू, देखियौ, एतऽ पर हम खाना पीना बनाबै छी। चूल्हा पर खाना बने है तो बड़ा ही स्वादिष्ट खाना बने है। ओह my God, इस हाँ। चूल्हे पे तू खाना बनाती है? हाँ, यह चूल्हा पर खाना और शायद बनाबै इसी छी। चूल्हा के खाना मुझे मेरे पति को खिलाने वाली थी। हाँ हाँ, यह चूल्हा पर हमको कन्या खाना बनाता है, दो चिड़िया पजार देता है तो 2 मिनट में खाना बन जाता है। सही बात है भौजी, गैस पर तऽ लिमिट रहै छै, इतना आँच देबै तऽ एतबा ताव देतै। अगर चूल्हा सही तरह पजरि जाइ है तऽ पतो नहि चलै छै कखन खाना बनि जाइ छै। हाँ, और चूल्हा पर के खाना खेबै ने, बहुत स्वादिष्ट लागैत रहै छै। चूल्हा पर का खाना खाइ से गैस नहि बनै छै और गैस पर का खाना खाइ से नहि ठीक लागैत रहै छै हमरा सबके। कहावत है ननद जी, बंदर क्या जाने अदरक का स्वाद कि कैसा होता है, वही बात आपका है। आपके पास तो कभी गैस था ही नहीं, तो कैसे जानोगी कि गैस पे खाना कैसे बनता है? हाँ, कभी तो देखी भी नहीं होगी। पर मेरे यहाँ हर दिन, हर रोज, हर किसी के लिए खाना गैस पे ही बनता है। गैस पे चूल्ही तो मैं कभी देखी नहीं। My foot चूल्ही! मेरे यहाँ चूल्ही पका खाना कोई नहीं खाता है। यहाँ तक कि माल जाल भी खाते हैं ना मेरे यहाँ खाना तो तो अभी भट्टी वाला गैस चूल्हा रखा है उसके लिए, ना कि चूल्हा। चूल्ही तो मैं फोड़ दी थी। तरुआ आ भौजी गरम गरम तरुआ छान लिए है। अरे दुगो तरुआ खा के तो देखियो, अब भैया कतऽ चल गेले बुझो। भैयो रहते रहते दुगो तरुआ खा लेते रहे। ई कमे तरुआ है, अखन तरुआ आरो छानबे, तिलकोर के तरुआ छान देब। खाना बनेलिए है। बताइए भौजी, जखन ते हम सुनलिए कि भैया भौजी आवे है, हम खुशी से फूले नहीं समझलिए। हमर ससुर के मन खराब छले, फिर भी ससुर लंग एको बेर नहीं गेलिए। आ झटपट में खाना बनेलिए, दाल भात पापड़ तिलौरी सबटा छानलिए। आ कहलिए कि भैया भौजी अयते तऽ गरम गरम तरुआ छानि देबै, आ भैया भौजी बैस के खैते, सब आदमी साथे खैबे खाना। आ एको बेर बुढ़बो के देखे ला नहीं गेलिए। आइयो अहूँ एतो पढ़ै छियै, जाउ ने बाबूजी अकेले होथिन बथानी पर। आँय हम तऽ अयबे केलियै तुरन्ते, नहि एलियै से बात नहि छै, हम ने बतिया सकै सरोजनी। का ले लिया भौजी? अरे मुझे नहीं खाना। अरे कौन बात के अथी भऽ रहलै हन? अरे दुगो तरुआ क्या जिद कर रही हो? भैया अरे तोरे ससुर लग छलियो हन अखने बैसल, बेचारा के तबियत खराब छले हन, ओकरे हाल समाचार पूछलिए हन। क्या हुआ, देखे बहन का घर? हाँ हाँ देख ली, मन खुश हो गया, मन खुश हो गया। अरे हम तुमको बोले हुए तो यहाँ इतना मानदान होगा कि तुम फिर कहोगी बार बार हमको ले चलो। और वही बहन तो मानदान, अभी तक पानी भी नहीं पिया, मानदान की बात करते हैं। औकात भी होना चाहिए मानदान करने के लिए। पानी नहीं पिए है। अरे पानी के लिए चापाकल है, ए, मुंह की ताकत जी सरोजनी के बमा में मुंह लगा दियो, चला दियो दो बेर कॉल, बेचारी पी लेते। हंसी अरे क्या हो गया? हंसी लगता है आपको, हंसी लगता है। गुस्सा किया भऽ गेलै गे? भैया कोनो बात भेलै हन की? हाँ, हमर घर दुआर देख के हुनका नहीं निक लागे है, कहे है कि ऐसी में एकर रहती कोनो बात के बुरा नहीं मानी है, बुझली? बात के चाय पिए को ई खेलको कि नहीं खेलको? नहीं खेलकै है, कनी कहू ना खा लेते। आओ ला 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 खा के देखिए ना। अच्छा सुनिए डार्लिंग, हम लोग चलते हैं रेस्टोरेंट होटल में जाते हैं, वहाँ चिकन लॉलीपॉप खाते हैं, ये खाते हैं, लेकिन एक बार गांव का तरुआ तो खा के देखिए आप। गांव का तरुआ मुझे नहीं खाना, आप ही खाइए। अरे गांव का तरुआ मैं तो कहती हूँ आप भी नहीं खाइए, इसको छोड़िए। अरे रखिए। पगली है तू क्या रे, मैं बहन के यहाँ आया हूँ, बहन के यहाँ तो नमक रोटी भी अमृत के समान होता है भाई के लिए। खा के देखो एक बार तुम खा के। मुझे नहीं खाना। छी, चूल्ही पका बना है, पता नहीं कैसा लगता होगा। Tasty, very tasty, very interesting. तुम खा के देखो। मुझे नहीं खाना। खा के देखो। नहीं खाना मुझे। इम्हर आउ। एक बेर अहाँ जे छै, हाँ। एक बेर अहाँ खोराक दऽ कऽ देखियौ ने, नहि किछु कहत अहाँके तऽ मजाक उआइ है। जा कऽ कहियो कऽ खाइ लए, कहियो कऽ तऽ अहाँ की साली साहब खा लीजिए ना थोड़ा। सरोजनी के कहियो कनि खा लेतै। ये सरोजनी जी खा लीजिए ना। मुझे नहीं खाना, हटाइए, दूर हटाइए। खा लीजिए ना, देखिए ना सुनते प्लेट। नहीं है, सुनते नहीं है। ये फेंक के क्या? तुमको हम क्या बोले हुए थे, क्या बोले हुए थे कि बहन बहनों यहाँ जा रही हो तो वहाँ जाके घिनाना नहीं है। अरे गरीब आदमी है, जो जुरा सो तुमको दिया, अब इसमें तुम घिनाने की क्या बात है? बेइज्जती कर रही है अगला का, ये नहीं खाएंगे वो नहीं खाएंगे, ये नहीं पियेंगे वो नहीं पियेंगे। अरे अपने वाला बात होगा है? हमको सरकारी सर्विस है, सरकारी जॉब हम करते हैं, पैसा कमाते हैं, तुम जो कहती हो फरमाइश पूरा करते हैं। लेकिन डार्लिंग ये लोग गरीब है ना, गाँव घर में रहते हैं, अब इसको बेइज्जती करो कितना अपमान लगेगा। अरे बेइज्जत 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 क्या बेइज्जत कर रहे हैं? हाँ क्या किया हमने इसके बेइज्जत? कुछ बेइज्जती नहीं अच्छा, किए। ये बताओ कि इसने ये दिया तो आपने क्यों नहीं खाया? क्योंकि मुझे नहीं खाना चूल्हे पका खाना, मुझे नहीं खाना, कुछ भी नहीं खाना चूल्हे पका। तो गैस आपके लिए और कहाँ ऊपर से से पता आएगा? नहीं कहाँ झोपड़पट्टी में लाकर रख दिए हो मुझे। कितना बोरिंग हो रही थी मैं तब से, आप तो उधर घूम रहे थे और मैं यहाँ बोरिंग हो रही थी। पता है तुम्हें, ये जो घर देख रही हो ना, ये जो घर देख रही हो, कभी हमारा भी ऐसा ही घर हुआ करता था। लेकिन जब हमने कमाया, जब हमें जॉब लगा, अच्छा उसके बाद जाके ये झोपड़ी बदल के और तब जाके वहां पर मैं कोठा पिटाया। इंसान इंसान माँ के पेट से अमीर बन के नहीं आता है, इसी धरती पे धीरे धीरे आगे जाता है। तुम्हें तो हिम्मत और हौसला देना चाहिए था। आज मेरे बहनों को देख लो, मेरे बहनों को देखो, इनका कद काठी देखो, कहीं भी काम काज नहीं लगता है। ये तो मेरे बहन को शाबाशी देना चाहिए कि किस तरह से बेचारी माल जाल पोस के गोबर करसी करके और तब जाके घर निर्वाह करती है। पता है तुम्हें, इन दोनों कमा खटा के एक एक रुपया जमा किए थे, 10 लाख रुपया था, घर द्वार बनाएंगे, सब कुछ करेंगे, कारोबार खोलेंगे, लेकिन सारा पैसा ससुर में लग गया। अच्छा। सारा पैसा। और अरे तो आप क्यों इतना सोच रहे हो? यहाँ से चलना है कि नहीं? शाम होते जा रहा है, मुझे यहाँ एक मिनट भी नहीं रहना, चलो यहाँ से। हम जिसके लिए यहाँ आए थे, एक बार भी तुम मुझसे मिली? अरे देखो तो थे, वो हमारा हुआ पड़ा था, देखे तो थे। ऐसे हम। बात नहीं कहते चुप हैं। रहो। वो घर के गार्जियन जाना है। है कि नहीं नहीं। तुम्हें ज्यादा जल्दी जाने की पड़ी है ना तो बैठो, जब हम जाएंगे ना तुम्हें लेके जाएंगे। जाना है कर अरे रही है, जाएंगे। बैठे रहो वहाँ पे। अभी चलना है, नहीं चलना है जाना यहाँ से। अभी। अरे चलो, हम खा के जाएंगे। अच्छा तो रहो बहन के पास, इसी के पास रहना, इसी का घर पे खाना खाना। मैं चलती हूँ, मुझे नहीं रहना, मुझे नहीं रहना यहाँ पे। जाओ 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 जाओ। तू कला चिंता करै छी, ई भदैया बेंग छै, एनाहिते कूद के जाइ छै आ फेर देखिन कूद के जेतै, अकेले थोड़े जा पेतै। कहलहुँ पाहुन हाँ साला जे हा लिअ, हम किछु पैसा आनने छलहुँ हँ अहाँसँ। एखन बाबूजीके अहाँ इलाज करबै छी, अहाँके पाइके ज्यादा तंगी यऽ, ताहि दुआरे बहिनी राखि ले। नहीं भैया, तू ससुर के इलाज करा। नहीं नहीं। आगे हमरा भगवान देने यऽ तब ने तोरा हम देलियो हन। कहै छै जे कर कुटुम्ब जे अगर विपत्तिमे रहए तऽ फर्ज बनै छै कि ओकरा मदद करबाक चाही। कहै छै सब खुश तब ने खुश हमहूँ। आँय, आ एना जे छै से ई कोन बात जे कहै छै हम खुश आ सर कुटुम्ब नाराज। आ एकर बात रहि गेलै तऽ एकरा बातके बुरा नहि मानब, ई एनाहिते जे छै से अथी करैत रहै छै। बौआ झुनलाल, कथी लए आबि गेलो बाबू? केहन तऽ आराम करै छलै रे कनिया किया कूदैत भगलै रे बाबू? ए कहलहुँ जे ओ ओनाहिते गेलै हन जे छै से दोकान गेलै हन, ओ बिसलेरी वाला पानि पीतै, उएह पानि खोजै लए गेलै हन बाबा। ओ नहि होइया बिसलेरी, बिसलेरी बिसलेरी अंग्रेज जे छोड़ि कऽ गेलै उएह पानि पिए जाइ छै। बड़का घराना के छै ने। तऽ पानि कल में सब भरि कऽ देथक ना। हे कल महका पानि कहाँ दिन महकै छै आ ओ पानि गमकै छै। की करबै, पाइ रुपैआ जब इंसान के भऽ जाइ छै ने तऽ इएह कल के पानि महकऽ लगै छै आ बोतल के पानि गमकऽ लगै छै। आ जखन पाइ कौड़ी चलि गेल तऽ ओ नालो के पानि के छानि कऽ पियै छै। हमरा सब दाइ कथी लए खाना पीना लगा लेने? कल भैया के केहन पानि बात करै पियै छै? छी। अरे एते दिन के बाद तू अइला हा ए। तो तोरा ऐसे ही भेज देबो? कनिया आँय? और किछु नहि देलहक? ना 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 ना, हैया दही देखियौ। तही नहि मंगा अरे बाप रे, बहुते खाना पीना भऽ गेलै। एते खाना कोला लऽ एलै हन ई बुझक? एते खाना कथी लए लऽ एलै? की खिएबो बाबू, सबटा रुपैआ हमरा बीमारी में लगा देलकै की? नहि से तऽ कहलक हन सबटा खिस्सा जे छै से हमरा, सब खिस्सा कहलक हन हमरा। देखक कनियो रहितै तऽ कने खा लैतै ने। ओते स्वादिष्ट खाना नहीं ए पगली, तते स्वादिष्ट छौ जे पूछ ने। बहुत स्वादिष्ट खाना छौ। कनिया खेलकै कि नहि? हूँ, ओ भरि दिन खा के आयल छलै घरे सँ। कने गरीबो के घर में देखते ने। ओ सोना के लिट्टी खाइ छै, सोना के लिट्टी। सोना के लिट्टी टूटे छै बौआ रे? आब से तऽ अहीं ने पूछबै पाइ वाला सबसँ। गरीब आटा के लिट्टी आ अमीर सब सोना के लिट्टी खाइ छै। भैया तोहर कितने नीक सोच के कहाँ से? जा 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 जा। मार बहन चो, मार दे, मार दे बहन चो, मार दे गए। चार गो कुत्ता मेरे पीछे लगा हुआ था। कुत्ता तोरा तऽ बानर बहन चो नोच कऽ खा जेतो। गाँव में तते बानर छै से। अरे अरे, के छै बौआ? बुझल बेचारा के 10 लाख लगले मरिते छलै हन और इलाज लऽ कऽ मारै लए आबि गेल। की भेलै बौआ? सॉरी सॉरी अंकल जी, सॉरी, हमने नहीं देखा, सॉरी। उठ जाइए, जा रे, उठथिन ना, उठथिन ना, उठिए ना, उठिए ना। मौगी से धोखा से भऽ गेलै। उठ उठ। बहन चो ने मौगी खेलक ने हमरा खा दी, आब ग्रह कऽ देलक उनको खाना। बैठाइए, उनको बैठाइए, उनको बैठाइए। बाबूजी कहलिए नहीं आबथिन, एने बैसथिन। हाँ, ए इधर आ। अरे तुम तो भाग के गई थी ना? हाँ। है तो काहे आ गई भागते? क्योंकि कुत्ता ने भगा दिया। कुत्ता ने भगा दिया? वो साला कुत्ता पागल था, उसको चारों कुत्ता को लोभा के काट लेना चाहिए कैसी था। बातें करते हो? तब ना पता लगता कि गांव में जो है कुतिया को कैसे ने कुत्ते ने काटा। चुप रहो। जा। मैं कुतिया हूँ? आपको थोड़े बोले कुतिया, कुतिया कुत्ते दोनों होंगे। हाँ, मुझे भूख भी लगी है। आ हा हा है। अरे अरे, मुझे भूख लगी है। चूल्ही पर का खाना नहीं खाना चाहिए। कैसी बातें करते हो, भूख के सामने कुछ नहीं दिखता। आप उठो यहाँ से। हाँ? अरे आप उठो ना। तुम खाओगी? हैं? मुझे खाने दो। अरे बहिन, इधर आइए। अरे चूल्ही पर का खाना है, काहे खा रही हो? बहुत टेस्टी है। चूल्ही पर का टेस्टी है? हाँ। अरे तो इसे जानवर भी नहीं खाते तो तुम क्यों खा रही हो? हैं? अरे इसे जानवर भी नहीं खाते हैं। अरे छोड़ो ना, हटाओ ना, हम इसे फेंक देते हैं खाने को। देखी कहलियौ ने कि कहै नहि छै एगो कहावतमे कि हारने अथी जे छै से से वाला पैर देखी ने हैया। पेटमे जहन भूख लगलै हन तऽ केना खा रहल छै। कहाँ गेलहुँ यौ जीजाजी? देखियौ देखियौ, अहाँके कहने छलहुँ ने। आरो तुरी के देखियौ, एहने मोन जे घिना कऽ मौगी खेनाइ जे छै, देखियौ घिना कऽ खा रहलै हन से। छोड़ दो ना माल जाल। अरे चूल्ही पर कौन खाता है? मैं खाती हूँ। बहिन, आय, चूल्ही पर का के खाइ छै? चूल्ही पर का खाना खाय से कहाँ दूर खराबी करै छै। जानवर खाइ छै ने। हाँ। जानवरो गैस पर का खाइ छै, एतऽ तऽ लोक खा रहलै हन चूल्ही पर का। नहि। हाँ। चुप। घिना के खा रही है। यही तुम जो है पहले खा ली रहती, इतना घिना के खाती है। कहता है नहीं जे खेमा के खेबे करब, लेकिन घिना के खेब। आ पेट भरि के खा लेलकै तऽ एकरा सुतै के व्यवस्था देबही? बिदागरी कर जे तऽ जाओ, जो एकरा बिदागरी करा के गो। रह लेते ना, कैसे कहाँ? जाएंगे बाइक पे बैठ ए, करके? ये चौकी पर में सुतेंगे? गद्दा वाला पर में सोते हैं, चौकी पर में तो सोता है गरीब आदमी, थर्ड क्लास आदमी ना। हम सारी बिछा लेंगे। आब देखली लाइन पर आबि गेलहुँ ने गे बहिन। कहै नहि छै, इंसान कतबो प्लेन पर उड़ि लै, लेकिन उतरऽ पड़ै छै प्लेनो के धरतीये पर। ताहि दुआरे जमीनसँ जुड़ि कऽ रहबाक चाही, आ जे आदमी जमीनसँ जुड़ि कऽ नहि रहै छै, ओकरे हाथ पैर टूटै छै। खा लिए ना? लो, हाथ धो लो, हाथ धो लो। आरो लेबै भौजी चावल उबाल? ना ना ना। नहि पूछी, टोकना खाली कऽ देतो। कहै छै नहि खायब, नहि खायब। छलै। हाँ, बहुत टेस्टी था। अरे बाप रे बाप, टेस्टी था। आरो चूल्हा पर बनवा दे फेरो रात में। हाँ, कचौरी और सब्जी की खीर और पनीर के सब्जी। चलो चलो, एकदम सब हो जाएगा। ले। हाँ, आप पैसा ले। दीजिए। थाली राखि दी बहिन के। कहलो भौजी, आखिर खैबा के तऽ खैबे कैली, आ कते घिनेलकै। लेकिन अहाँ कते घिनैली, कते अपमान कैली हमरा दुनू प्राणी के। की करबी, एहन एहन के एगो एगो होइ छै जे घिना कऽ स्तोव जा कऽ खेले। जो जो सुत कऽ जब रहबै तऽ जो जो सुत कऽ। सॉरी ननद जी, सॉरी। सॉरी। मुझसे गलती हो अच्छा, गया। कोनो मुझे बात इतना नहीं। अपमान नहीं करना था। कोई बात नहीं, समझ आयल ना अहाँके? हाँ, देरे से सही, लेकिन समझ लो। जो घर जो गो, आराम कर गो। कहाँ गेलो? यही मारा वहाँ कहलहुँ। हाँ। जब आब आब हम सब जे प्लान बना लेलियै जे आब एतै रहबै, हाँ, हाँ। तऽ बढ़िया से खाना पीना के व्यवस्था करू। एते में कमी नहीं रहते, जे जाउ। जुड़ते से भरपूर। देखलियै, आबि गेलै ने लाइन पर? केना ने औते लाइन पर? हाँ, एकर कोनो बात के बुरा नहि मानब। जाउ। नहीं ना, हम बुरा नहीं मानै जाउ। छी। देख लेलियै दर्शक बंधु, अखनो कई लोक एहन रहै छै जकरा पाइ कौड़ी कनि भऽ गेल, कनि धनवित भऽ गेल, तऽ गरीबके मोजरे नहि देत। ओ गरीबके जे छै से एकदम पूरा नीचाँसँ नीचाँ स्तरसँ ओ देखऽ लगै छै। लेकिन एहन कखनो नहि हेबाक चाही। देखियौ, गरीबी आ अमीर, गरीब आओर अमीर संसार छै, लेकिन एना कखनो ककरो बेइज्जती नहि करबाक चाही। हमर कनियाँ देखलियै केना एलै, आओर आबिते मातर हमर बहिनके बेइज्जती करऽ लगलै। केना जाकऽ जे छै से घर दुआरिके दूसऽ लगलै, खेनाइ पिनाइ दूसऽ लगलै, आ बादमे जाकऽ उएह खाना खेलकै ने। तऽ की पता कि जिन्दगीमे जहिया जरूरत पड़त तऽ अहाँके गरीबेके पासमे दौड़ऽ पड़त। ताहि दुआरे सबसँ बना कऽ रखी, बिगाड़ि कऽ नहि रखी। जे गलती ई केलखिन हन, अपने सब कखनो नहि करब। कोनो भी गरीबके इज्जत दियौ, ओकरा बेइज्जती कखनो नहि करू।